के प्यार छी। My बाप, भाय बहिन, भैया भौजी, कनिया अगर मिल के एकटा सुंदर परिवार ये, कहियो कलह कचकच झगड़ा नहीं होइए, तऽ बुझियौ ओहिमे साक्षात लक्ष्मी के वास ये। आ नहीं आबिते हरा शंखनी माय बाप के दुख दिया लगे छै, उ घर परिवार उजाड़ भए जाइ छै। ताहि दुआरे अहाँ हमरा प्यार छलै तैं जुड़लियै, आब हम अहाँके दोसर प्यार से मिलाबै छी हम अपना माँ से। यह हेतै। दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, ससुर गलिया है भैंसुर गलिया, ससुर गलिया है भैंसुर गलिया, अपना सासू से बाजब मधुर बोलिया, अपना सासू से बाजब मधुर बोलिया, मधुर बोलिया है मधुर बोलिया, मधुर बोलिया है मधुर बोलिया, अपना देवर से बाजब मधुर बोलिया, अपना देवर से बाजब ससुर बोल। अरे रे मारबू न मेगे कहै छली दुर्राम लाल के बियाह नहि दे। ई भेलो गोल लागू। के छै रामलाल? कनिया, this is my wife, understand? बियाह कए के लाबली? खूब जीबियह कनिया, लाख बरी जुग जुग जीबियह, भरि घर हमरा पोता पोती दिह। माय के सुपत बात कहि दै छी, नहि तऽ गड़बड़ा जेतौ, भागि जेतौ गो। बड़ी मातबर घर के छी, मोछरो टा ने एकरा देह पर बैठे छी। माय के सुन न। कह ना। अपना आरके तऽ गरीबे छी से तऽ दुनिया बुझै छै। से तऽ गरीबो से गरीब छियै। ई माय के करोड़पति घर के बेटी छी। करोड़पति घर के छै? हमहूँ कहलियै दूधाही आ बाबू बरही दलिक, हमरा अपने खेत छै, ट्रैक्टर छै, मोटरसाइकिल छै, ई छै ऊ छै, ठकि कऽ। रो झूठ बात कथी लए कहली? तऽ बाप के हुड़िया बियाह कहिए दै छी तऽ बजबै ने। कहतब एहन करोड़पति घर के बेटी छै, ओहन देखे में सुंदर छै, आ एना एना जे कहलियै मुल्का धनी तऽ ठकि के लाबली, रहतै ऊ? ओहि दुआरे कहै छै हम पटिया पटिया लक्ष्मी के आनै छियै, ई भगबै छै। हैं सुन न, एकरा कहने छै माय एसी छै हमरा घर में। एसी तू बुझै छी कि नहि बुझै? हम तऽ सोहो नहि बुझै छी। जे घर में गर्मी में ठंडा लगै छै आ ठंडा में गर्मी लगै छै, तै घर में एसी लगायल रहै छै, ओकरे कहै छै एसी। तऽ अपना तऽ एसी छौ ने। घर में रहितियै तब ने बुझतियै, देखतियै, चिन्हतियै, इएह छै। है ने सुन न। हाँ। ओतऽ जे अथी जे अपन जे छै ओ टुटला टाटला घर माटि आओर जे ढहि गेल छै, ओहिमे कथी है, एकरा जे हवा के पलहास से लगते, सुति रहते, बिहान जब सुति कऽ उठते मूड फ्रेश हेतै, तऽ एसी तेसी नहि खोज करते। एकरा परिछ हरिछ कऽ लए जो ओहि टुटला घर में, कथी है चौकी पकड़ आ ओने से पूर्वा हवा होंकते बेचारी निना जेतै। बुझली माय गे? आ काल्हि खिना जे नहि हेतै तऽ अगर सुरेशवा काका के मकान एक दिन लिए भाड़ा में लए लेबै। ई रहतौ नहि माय, तऽ हमर ओतहि चलि जेबौ दुनू भरा। गो बाप गो, ई तऽ हमरा तऽ तते ने सुनबै छौ, आब हमर जो दिमाग में दूटा तार लगल रहे, ओ एक तार फीज उड़ि गेलै। अपना तऽ कयल हेबे ने कर, लोक क्या कहने जे तोकरा एकरा ले जो ने परेच के घर में पहिने। ले जेबह? हाँ। करबै की, कहुना के रहि जाओ रे बकलहा तोहर घर वाली। रहबे करते, हमरा कोनो काम कहै छी ओकरा मकान में ले जेबह? एक दू दिन काका कहबै जे दए दे, अपने छियै। एकरा छलै किछो ने, आ तते ने ओकरा कहि देलकै, तोरी माथा गदगद भए गेल छै उ। ओकरा लए जो ने गे, एहन पुतोह नहि भेटतौ दुनिया में गए। ले, हम घर लए के जाइ छियौ। हाँ, ले के जो, ओ कदन बढ़िया से ला जो ना। ले चलो कनिया। काका रे, एकदम मकान खाली कए दिए गो बाबू, नहीं तो चल जेते गो। लाल लाल दरबान अपन जातबे चुमायब सासु ओ तने आशीष जल्दी ले जातबे चुमायब सासु ओ तने आशीष जी बिहार दुल्हा दुल्हे लाख बरे से जी बिहार दुल्हा दुल्हे लाख बरे से। माँ कहलिए कि अपन घर कहाँ है? अपन घर लए के जाइ छ गोसाई घर। केने है अपन घर? हैया चलि एलियै अपन घर दुआरि पर से लाबलियै अपन गोसाई घर इएह छियै, एतऽ आबऽ ने। हाँ इएह छै, एहिठाम बैठल ने, इएह छै, इएह छै, इएह छै घर। माय गे माय गे, ये तो फर्दे होय आ तो में टाटो टूटल होय। अरे कहीं ने छत पिटबे पोरका अंगना गे म्या गे। गे दीदी, गे दीदी, गे माय गे माय गे, खिड़कियों सब अरे टूटल रामलाल। होय। एकरा कहीं ने एसी बिगड़ गेल छै, छत पिटल ग्वाली घर के बुझबे करी। कनिया ई ऐसी बिगड़ गेल है कि एकरा ले जेतै साँझ खिना सब कोई ठीक करबै लए। छोड़ा सब चल गेल छै कनी मेला, कलका आबै छै ने दादी गे, तऽ नाना जेबो ठीक करा देबो। ठीक माँ, बिगड़ गेलै। हम बुझै छी मजाक करैत रही, मिथिलांचल में मजाक करे के आदत होई ना माँ। ये हाँ। मजाक करै छी ना, ये अहाँ के घर नहीं ना अपन घर? नहीं अपने घर छै हमरा। हाँ मतलब पुरनका घर होते। चलू ना माँ, लबका घर में चलू ना, हमरा ई धूल मिट्टी से ने माटी से ने हमरा कनी दिक्कत भ जाई माँ। अच्छा रह कनी आगे, हम कनी आबै छियै दौड़ ले। हेतै जल्दी आउ। रे रामलाल कहै छै लबका घर में ले चलू, ई कोन ई घर तऽ नहि छियै अहाँके। कहीं ने लबका घर सब भाड़ा पका लगा देने छी गे, जो ने समाज ने कोना। एना सुनो ने कनिया, हाँ ओहि चौक में जे छलै ने 12-13 कोठली, उ सबटा भाड़ा पर लगा देलियै। भाड़ादारनी सबके कहलियै खाली करै लए, तऽ कहलकै या भरिये छै तऽ आब कनिये दिन रहलै हम खाली कए देबै, तब एहिमे रह आ कोन 10 दिन रहलै तब सबके चलि जेबै ओही घरमे। फ्लाइटे खाली कए देबै से कहीं ने एसी वाला फ्लाइट। आ ओहिमे सब छै। आब भाड़ादारनी सब सबटा गरीब छै, कहलकै ई महीना के पैसो लेबै तब ने। ई तो अपने गरीब बुझाई ई कोई ही भाड़ा लगा देली, जे आदमी भाड़ा के पैसा खोते ई बिना छत के फर्दे घर में कृपाल टांग के रहते। गे माय गे माय, हमरा बुझाइया हम ठका गेलिए। बजर खसुर हम ललबा तोरा। Hello darling, how are you? Problem ये हाँ, ये ये यहाँ के घर कहाँ ये वाला ये एवरी दादी के दूर डाल तो कहै छलियै 150 नौकर हर्रा है, ई कहाँ सब ये गोटा है? ई सब नौकरे छियै, बैठल जगनी आराम करै छी। अहाँके की चाही? वाटर चाही कि ड्रिंकिंग चाही कि डियर अथी लस्सी चाही कि की चाही? अखने हम पूछि लै छियै यहाँ के नौकर है कि नहीं है। आइए अहाँ सब एकर नौकर छियै? आ झूठे कहिया? क्या छी रे? अरे कोरिया बच्चर खसो ई सब तोर नौकर हो त कही नहीं है। ओह, तल तनखा नहीं देने छी 2 महीना से तैं ठकै छी। एकरा आर के तनखा 2 महीना से नहीं देने छी की कंपनी में किछ घाटा लागि गेलै ओहि अथी रसभरी। आइए ई सब के है? ई सब मूर्ति। मूर्ति जी हनुमान जयंती छियै ने। नौकरनी मतलब? नहीं हनुमान जयंती छियै, कोई सीता महारानी छै, कोई रावण छै, कोई लक्ष्मण। कोरिया तोहर त लंका में हम आगि लगबो कोरिया घर एसी वाला का हो? हाँ एसी में गे। हाँ। हम जाब पंजाब के लिए तब एसी वाला घर बेच लेली तू। आ सुनी ना, उ बेच के दोसर टा जगह ले लियो, ओहू में घर बनै छै। बाबू बरही में जे छै ना, ई त कामत भेलै छोटका मोटका। कहली त आब होस्टेज कए लै छै, आब अपना चौक पर जायल बाकी छै। अरे कोरिया बज्जर खटस गई कोरिया। ओए ओए, बज्जर खासा कोरिया कहीं क्या तोरा हमें ठोकला मिली वा हैं? एगो कोई मकान देला ए! गो। अनिया मार दिया हैं? कोरिया। एना ए, एकरा कथी रहे देखी गो, कंठो के दाब लकै जान मार भी। एकरा कहलिए कि कतौ से लने चलि आबै छै, रहतौ कि नहि रहतौ। बजर खासा हमर जिंदगी नरक कर देल के बाप बाप। Sweet dream darling, sweet dream, I am sleeping cover घर गरिंग। रे कोरिया, टाटी वाला, फोते वाला, हलचा वाला, मरकी वाला, टुनकी वाला, तोरा जोरे सुहाग रात बजर खासा तोरा हां। मकान के घर देला कोई गो एतेटा समाज में दुयो दिन के लागी गो बाबू। मरकनिया कथी लगरा मारै छै, ई पुरना जगह छै, चलो ने लवका में जाइ छियै। एगो कोई अहाँ से तो हम बचबे नहीं करब। रे कोरिया, ई तो बढ़िया भेलै, समय से पहिले जानकारी भ गेलै। हम तो चोरा के बियाह करने छली, केकरो जानकारियो नहीं करने छली। बढ़िया भेलै, रास्ता के बियाह सस्ते में देखलिए तखने बुझ गेलिए दाल में कुछ काला। हेलीकॉप्टर अखनिए बिगड़ गेलै गो। अच्छा कोई बात नहीं, बियाह ना भेल छलैया, सुहाग रात होय से बच गेलिए। रे कोरिया, मारे की धरा देबौ टुनकी वाला, बच्चर खसा देबौ तोरा। एते गोड़े में मारता, हमरा इज्जत नहीं है। तो इज्जत अपन राख, चल ली हम जनकपुर। आ सुन ले, जनकपुर के एरिया में नहीं नजर आई है ना तो बुझ जाही। जब तक से नहीं निकले छाली, वो ये से जनकपुर वाली घिया निकाल बच्चर खस गया नहीं रहबो। एगो एगो हमर डार्लिंग गो, ए बेमन में सब सब हम हाई कोर्ट में केस करबे गो। एक दिन के लागी मकान ले मेरे जाल पर ओ बाबू गो। हमारे यहाँ ऐसा ही होता है। ओ मैं पागल भइल बा बाबू गो। रे रामला, ओते हाई लट के लड़की जे लावली तो है, उ लड़की रहतो तोरा तर में। चल तोरा तर में रहतो ना, हम ही कमा के खियेबै, हम ही राखबै। दिमाग खराब नहीं करियो। एना सुन ना, तो टेंशन नहीं ले, ये अबरी इच्छा जा दही बैसाख में तोर बियाह करबै त करबै। ई तो मरतै बकरल हावे यार खसुआ मरतै। चल घर चल। ए अबरी ओ मैं हमरे मार दे। ओ मैं गो गे कालिया गे गो बाबू गो, हमरा चेहरा वहिना जगह जो बाबू गो। केहन निखरल हिरनी जगह, केहन छटाक छटाक दांत, कैसे जे चलो जना सोन रहो। तो मैं गो चल घर। हमने जब हम जाजू मर जबो गे। एना सुन ना रामलाल, के देबो ये अबरी कह जो के देबो, हम जाइ छियो। जो जो आ वो नहीं जे काने छी ना मोर यहाँ वाला बौआ के पागल भए गेल। मर जबो जो गो मैं गो बेमाना मागो। एतेटा समाज में